ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते। सर्व मांगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी माँ महामाया नारायणी नमस्तुते। महामाया के अद्भुत असीम कृपा छनि जे हमसब एहि पावन धरती पर मे जन्म लऽ कऽ आइ पुण्यके भागी बनल छी आ ताहिमे अहाँ सबके सहयोग, जन सहयोग, महामायाके दरबारके जे कहल गेलैए जे जगदम्बा कहलखिन हन जे हे बेटा, हम अहाँके जतेक भी जनमानस छै एहि नगरीमे जे जन्म देलहुँ, तऽ ओहिपर मे एकटा शायरी हमरा याद अबैए जे एखन तक बहुत कार्य बाँकी छै, तऽ उम्मीद के प्यासी पनघट पर हम समा जलाए बैठे हैं, वो वादा करके भूल गए हम आस लगाए बैठे हैं। हे महामाया, आइ देशके चारम स्तंभ कोना कोनासँ भाय हमर मैयाके सेवा लऽ एलथि हे, हिनका बहुत बहुत धन्यवाद आ महामाया सकल मनोरथ पूर्ण करमनि हमरा भाईके। जय मिथिला, स्वागत कऽ रहल छी जागो मैथिलमे। आइ हमसब उपस्थिति, हमर सबके उपस्थिति अछि बेनी दरभंगा जिला स्थित बेनीपुर प्रखंडक माँ हैहर धाम नवादा मे। और सामने अहाँके ई मंदिर देखाइत हैत। एहिसँ पहिने बता दी जे बाबाके मनोकामना मंदिर, अर्थात झारखंडमे जे बाबा बैजूनाथ छथि, जिनका मनोकामना मंदिर कहल जाइ छै, जे भक्तक जे भी मनोकामना रहै छै से सबटा ओहि जगह परमे पूर्ण होइ छै। तहिना मिथिला क्षेत्रक मनोकामना मंदिरके रूपमे माँ हैहटके पूजल जाइ छनि। माँ हैहटके दोसर नाम मनोकामना मंदिर छै। लेकिन सब आदमीके मोनमे एकटा एहि चीजके जिज्ञासा आबि जाइत हैत जे आखिर माता रानीके नाम हैहट धाम, एहि जगहके नाम जे छै से हैहट धाम किया पड़लै। हम सहयोगीके कहबनि एक बेर चारू कात कैमराके घुमा कऽ अहाँके एहि मन्दिरक प्राङ्गणके दृश्य देखाबैके कोशिश करता। शारदीय नवरात्रा चलि रहल छै और आइ कलश स्थापन छै, आइ प्रथम दिवस छै। और प्रथम दिवसमे चूँकि एखन लगभग जे छै से रातिके 8 बाजि रहल छै, तऽ आदमी सब आब एहिठुमासँ लगभग चलि गेल छथिन। लेकिन तैयो अहाँ सब गोटाके ई चीज बता दी जे एहि जगह परमे 2-3 दिनके बाद एतेक भीड़ रहै छै जाहिठुमा कमिटी सब व्यक्ति सबके पूजा करैमे हुनका कोनो प्रकारके असुविधाके सामना नहि करऽ पड़नि, ताहिके लेल कमिटी सब बेहाल रहै छथि। अर्थात ई कहियौ जे कमिटी सब एतेक सजग रहै छथि जे कोनो आदमीके कोनो प्रकारके समस्या नहि होइ, ताहिके लेल ओसब लगातार जे छै से तत्पर रहै छथि और पूरा ग्रामीण एहि जगह परमे एकत्रित रहै छथि एहि विषय परमे ध्यान दऽ कऽ जे आखिर किनको कोनो प्रकारके समस्याके सामना नहि करऽ पड़ै। हमसब चलब अन्दर और माता रानीके जे छै से अहाँ सबके दर्शन सेहो करायब। बता दी जे पूरा भारतमे जे 52टा शक्तिपीठ छै, ताहि शक्ति पीठमे सँ एकटा शक्तिपीठ माँ हैहर धाम नवादा छै। हैहट माँ हैहट नाम किएक पड़लै सेहो सब अहाँके बतेबाक प्रयास करब, लेकिन ताहिसँ पहिने जे छै से बता दी जे ई शक्तिपीठ किएक भेलै। दरअसल अहाँ सबके मत्स्य पुराण अहाँ सब अगर पढ़ने होइ या सुनने होइ अथवा शिव पुराण सुनने होइ तऽ ओहिमे एकर चर्चा कयल गेल छै जे राजा दक्ष जे माता सतीके पिता छलखिन यऽ, ओ राजा दक्ष जखन अपना घर परमे जे छै से अपना ओहिठाम ओ हवन केने छलखिन यऽ और सतीके या महादेवके आमंत्रित ओहि जगह पर नहि केने छलखिन यऽ। चूँकि एकटा पिताके घरमे अगर कोनो काज परोजन रहै छै तऽ बेटीके ओहिठामका अधिकार होइ छै, जाहि कारणसँ सतीजी ओहि जगह परमे पहुँचलथि। राजा दक्षके द्वारा हुनका जे छै से बहुत आलोचना कयल गेलनि, हुनका महादेवके बारेमे बहुत गलत सही कहल गेलनि। ई सोचिकऽ माता सती ओहि हवन कुण्डमे जे छै से अपन जान दैके निश्चय कऽ कऽ हवन कुण्डमे कूदि गेलथि। जखन महादेवके ई बात पता चललै तऽ महादेव ओहि जगह परमे पहुँचलथि और माता सतीके ओ आधा जड़ल शरीरके लऽ कऽ ओ पूरा ब्रह्माण्डमे जे छै से भ्रमण करऽ लगला। तहिठमासँ एकटा मान्यता छै जे एहि जगह परमे ई नवादा भगवती जे छथिन। एहि जगह पर मे माता सतीके बामा कान गिरल छलैया, ताहि दुआरे ओ टोटल जे छै हुनकर शरीरके खण्ड जे छै से 52 जगह गिरल रहै, और 52टा शक्तिपीठ छै जाहिमे से एकटा ई पीठ छै। और हमसब चलै छी आगू, और आगूसँ अहाँ सबके सबटा चीज देखेबाक प्रयास करब, संग संग माता रानीके दर्शन सेहो करायब। जे मुख्य पुजारी छथि एहिठामका, हुनकासँ किछु बातचीत करबाक प्रयास करब। चूँकि एहिठमासँ दूटा जे एहिठामका खिस्सा छै से बहुत प्रसिद्ध खिस्सा छै। सर्वप्रथम जे मानि लिअ माता रानीके हैहट धाम नाम किएक पड़ल रहै, और दोसर एकटा बगलेमे बहेरी प्रखंड स्थित हावीडीह गाम छै, ओहि गामके एकटा भक्त श्रद्धालु कहियौन जे माता रानीके प्रत्येक दिन पूजा करैके लेल आबै छलखिन, लेकिन जखन हुनकर शरीर जवाब दऽ देलखिन, एकटा अवस्था भऽ गेलनि, हुनकर बुढ़ापा आबि गेलनि, तखन माता रानी हुनका स्वयं स्वप्न देने छलखिन यऽ जे अगर आब तू आबैमे नहि सकै छह तऽ हमरे तू अपना ओहिठमा लेने चल। और वएह एहिठमासँ माता रानीके जे ओ मूर्ति छलैया से ओ भक्त लऽ कऽ हावीडीह चलि गेलथि और ओहि जगह पर ओ स्थापना केलथि। एहि जगह पर मे सिर्फ और सिर्फ आसन छै और ओहि आसनके पूजा कयल जाइ छै। आओर चलै छी और सबटा दृश्य देखेबाक प्रयास करब, और की एहिठमका खिस्सा जे प्रचलनमे छै, जे प्रसिद्ध खिस्सा सब छै, से मुख्य पुजारी जीसँ बातचीत करब और ओ खिस्सा सबटा जानकारी लेब। और चलै छी मंदिरके तरफ, और मंदिरके जे एहिठमका की केना छै से सबटा चीज अहाँ सबके देखेबाक प्रयास करब। चूँकि बचपनसँ हमहूँ सब जे छै से एहिठामक महिमा सुनैत एलियै यऽ और सुनि रहल छी। आ इहो बता दी अहाँ सब गोटाके जे एहिठामका जे जे कहानी अहाँ सबके एखन हम सुनाबैके प्रयास करब से बहुत प्रसिद्ध छै। देख रहल छियै संध्याके समय छै, एहिठमा दीप आरती सब भऽ चुकल छै और ई मंदिर प्रवेश के मुख्य द्वार छै। सहयोगी के कहबनि चारू कात के एक बेर दृश्य अहाँके देखाबे के प्रयास करता जे मंदिर प्रांगण जे छै से कतेक विशाल प्रांगण छै जे एहिठमा, और ई पूरा भक्त से खचाखच भरि जाइ छै। ई स्थल जे छै से चारू कात भरि जाइ छै। जे दूर के भक्त सब एहि जगह पर में आबै छथि हुनका सबके ठहरक लेल धर्मशाला सब सेहो बनल छै, और हुनको सबके कोनो, चूँकि एहि जगह पर में भारत के विभिन्न कोण से आदमी सब आबै छथि, भारत के विभिन्न कोण से दर्शन के लेल जे छै से भक्त सब एहि जगह पर में आबै छथि। आ हमसब अंदर चलै छी और अंदर से माता रानी के दर्शन अहाँ सबके करेबाक प्रयास करब। एखन अहाँ सबके माता रानी के स्वरूप देखाइत हैत। ई जे आसन छै, ई कान के, बामा कान के आकार के जे छै से आसन ओहिना अहाँ सबके देखाइत हैत। चूँकि मान्यता ई छै एहिठामक जे सती जी के जखन महादेव लऽ कऽ पूरा संसारमे ओ घूमऽ लगलखिन तऽ एहि जगह पर मे हुनकर बामा कान गिरल रहै, और वएह आकारमे जे छै से एहिठमा माँके आसन छै। चूँकि एहिठमा जे प्रतिमा छलैया से तऽ हावीडीह चलि गेल छै, तऽ एहिठमा ई जे छै से ई आकार अहाँके ओहिना देखाइत हैत। हम सहयोगीके कहबनि जे कनि कैमराके जूम कऽ कऽ आओर भगवतीके पूरा जे छै से अहाँके श्रृंगार सबके नीकसँ दर्शन कराबैके कोशिश करता। चूँकि एहिठमा अहाँके ओहिना देखाइत हैत जे एखन कतेक सुन्दर जे छै से पूरा फूलसँ सजायल छै, आओर ताहिपर मे छै से ओ कतेक सुन्दर लागि रहल छै। कनि आओर एक रत्ती जूम कऽ कऽ ओहिठामका ओ पूरा छत्र सब जे लागल छै ओहिठमा सेहो सब अहाँके देखाबैके कोशिश करता। बड़ी भव्य एहिठामका नजारा छै, आओर भक्त सब लगातार जे छै से एहि जगह पर मे आबै छथि माता रानीके दर्शनके लेल। चूँकि एहि जगह पर मे जे भी कोनो भक्त आबै छथि, जे भी कोनो एहि जगह पर मे भक्त आबै छथि आओर जे हुनकर मनोकामना रहै छै ओ पूरा एहि जगह पर मे पूर्ण होइ छै। आओर हमसब चलै छी बाहरसँ, आओर बाहरसँ आब जे छै से बाहरके जे परिदृश्य एहिठामका सुन्दरता छै तकर तकरा देखेबाक प्रयास करब। आओर एहि प्राङ्गणमे बहुत रास छोट छोट मन्दिर छै, हमसब कनेक उम्हरो चलब आओर उम्हरोसँ अहाँ सबके देखेबाक प्रयास करब। एखन हमसब पहुँच चुकल छी, हमरा सबके बीच मुख्य पुजारी जी छथि। सबसँ पहिने बहुत बहुत स्वागत है पंडित। ई मैयाके सबसँ प्राचीन मन्दिर छनि, अंकुरी मन्दिर छनि। बहुत 500 बरससँ ऊपरके लोक जानै छथिन, 500 वर्षसँ ऊपर हिनकर मन्दिरके जानकारी लोकके छै। ताहिसँ ऊपर आब जतेक दिनसँ होथिन मैया, ई हैहट राजाके डीह छियै। तऽ एहिठमा नवादा ग्राम छै, नवादा ग्राममे हैहट राजा छलखिन कहियो, हुनके ई डीह छियनि। तऽ हैहट देवी हिनकर नाम छनि मैयाके। एहिठमा श्रद्धापूर्वक जे केओ अबै छथि, पूजा करै छथि, तिनकर सब मनोरथ पूर्ण होइ छनि। खास कऽ कऽ दुर्गा पूजामे एहिठमा विशेष भीड़ रहैए आओर रवि दिनके सेहो बेसी भीड़ रहैए। विधिपूर्वक हिनकर पूजा सब दिन चलै छनि, पूजा आरती, आओर दुर्गा पूजामे किछु विशेष रहै छनि पूजा सब पाठ सब। तऽ एहि तरहे श्रद्धालुगण आबिकऽ हिनकर स्थानमे समय दै छथिन आओर सब तरहे आनन्दसँ अपन मैयाके सेवा करै छथि आओर ओहिसँ फल लै छथि। दामोदर पहिने तालेवर गोसाई छलखिन एहिठमका संत, जे मैयाके सेवा करै छलखिन। जाहि दिनमे खोपड़ी छलनि मैयाके, खूब एकटा खोपड़ीमे मैया अवस्थित छलखिन, ताहि दिनमे हुनकर सङ्ग हमर परपितामह स्वर्गीय श्री दामोदर, बादमे हुनका गोसाईके नाम टाइटल पड़लनि, लेकिन दामोदर ठाकुर छलखिन हेँ पुजारी। ताहिके बादसँ हमर वंश परम्परागत ओतऽसँ चलि आबि रहल हँ। हम चारिम पिण्ड अमरनाथ ठाकुर हमर नाम भेल। एखन तत्क्षण ओहि पदपर मे आसीन छी मैयाके पाँचम पीढ़ीमे। आओर भगवती सनातन सती अंकुरी छथिन, ककरो निर्मैल नहि छथिन। एहिठमा एकटा हाबीडीके ब्राह्मण सब दिन मैयाके पूजा करै लए, किंवदंती सुनने छियै जे हाबीडीके एकटा ब्राह्मण छलखिन से मैयाके सेवा करऽ अबै छलखिन, धर्मात्मा लोक छलखिन। मैया प्रसन्न भऽ गेलखिन। जहन ओ वृद्धावस्था प्राप्त केलखिन तऽ कहलखिन, मैया हमरा आब नहि अहाँके सेवामे आबि होइए, बिना अहाँके सेवा केने अंजल नहि करै छी हम। मैया खुशी भऽ गेलखिन। मैयाके मूर्ति रूप जे छलखिन से ओ चलि गेलखिन। आसनके पूजा भेलनि। ओहि टाइममे दामोदर जी छलखिन हेँ पुजारी, मुख्य पुजारी। ओहिठमा लड़ाइ झंझट उठलै जे हमर किया लऽ कऽ चलि गेल। जमीन्दारक बस्ती नवादा छलै। तऽ मैया स्वप्न देलखिन जे हमरा पर पितामहके जे लड़ाइ नहि करब, हम अपना मर्जीसँ गेलहुँ, हमर ई आसनेके जे केओ पूजा करत जाहिमे कम से पूर्ति हेतै। जकर सम्प्रति सेहो अहू समयमे हमरा ई उदाहरण भेटल हँ जे हाबीडी गाँवमे झंझट भऽ गेल छलै, मन्दिरमे ताला लागि गेलै, ओहूठाम लड़ाइके सम्भावना बनलै, तऽ ओहिठमा लड़ऽ नहि देलखिन मैया। पुजारी जीके बचियाके, कुमारि बचियाके स्वप्न देलखिन जे अहाँसभ लड़ाइ नहि करू, हमर जतेक कबुला पाती यऽ से हम नवदोमे छी, ओहिठाम जाकऽ हुए। हमरा हमरा अध्यक्षतामे ओ आयल छलै सब एहिठाम। इएह 5-6 साल पहिलेके गप छियै जे हमसभ एहिठाम हुनकर सब काज सम्पादन करेने रहियनि। तऽ ई बात तऽ साक्ष्य पूरा भऽ गेलै। ओहू समयमे भेल छलै, सुनै छलियै, ओहू समयमे ओकर उदाहरण भेटल। ताहि सबसँ ई बात सत्य छै। आओर मैयाके कृपा छनि जे भगवती एहिठमा साक्षात छथिन। हँ, शक्तिपीठ छी। एकटा पीठके जे नहि भेटलनि, लेखक सब 51 या 52 पीठके जो संरचना केने छथिन ताहिमे एकटा पीठके हुनका नहि भेटलनि, जे ई पीठ बामा स्कन्द पीठ छियनि। बुझि गेलियै? एहि तरहे मैयाके सेवा पूजा शान्तपूर्वक जे केओ करै छनि, मैया मनोरथ पूर्ण करै छथिन। बड़ा तामझाम विधिपूर्वक हिनकर सेवा पूजा चलि रहल छनि। हजारो सैकड़ोके लोक अबै छनि रेडी अपन पूजा। दूर दूरसँ लोकसभ अबै छनि, कलकत्ता, बम्बई, बनारस सबसँ अबै छनि, पूजाके सेवा करै छनि, मैया सबके मनोरथ पूर्ण करै छथिन। बस। बहुत आदमी जे छै से मैयाके मनोकामना देवी सेहो कहै छथिन, एकर की रहस्य छै? नहि, मनोकामना मनोकामना पूर्ति होइ छनि। मैयाके सेवा जे करै छथिन केओ तऽ लोकके मनोकामना पूर्ति होइ छनि, तैँ एहन भक्त सब पहुँचै छनि। मनोकामना पूर्ति केनहार तऽ प्रत्येक देवता छथिन। श्रद्धालु जाइ छनि हुनका ओही उद्देश्यसँ, से मैया करै छथिन पूरा। ओ माय छथिन, जरूर करै छथिन। एहिठमा कतेक दूर दूरसँ आदमी सब जे छै से दर्शनके लेल माँके आबै छथिन? बहुत दूर दूरके, दिल्ली, कलकत्ता, बम्बई, एहि सबके आदमी सब ओतेक नहि, लेकिन बाहरी लोक कम आओर लोकल लोक तऽ एहिठमा कमी नहि रहै छनि। डेली अपन मैयाके सेवा पूजामे जे प्रतिदिन महावके लोक छै से करै छनि पूजा। आओर दूर दूर गाँवके 10 कोस 20 कोसके लोक सेहो अबै छनि मैयाके सेवा पूजामे। एहि तरह श्रद्धापूर्वक हुनकर सेवा पूजा चलै छनि। कैंपस बहुत सुन्दर छनि मैयाके, सजावट मैयाके बड़ी सुन्दर छनि। सब तरहे आनन्द स्थान छै। पोखरि छै सेहो नजदीकमे, की कहै छै जे बोरिंग छै, चापाकल सब छै। कोनो तरहक असुविधा नहि, लैट्रिन 7 गो 8 गो छै, कोनो तरहक असुविधा नहि छै। आम पब्लिकके लेल अबै छै तऽ रहैयोके व्यवस्था छै। अपन ओहिना अपन खर्चा पर जा अनलथि, अपन रहैके लेल धर्मशाला सब छै। मुफ्त सेवा छै एहिठमा, एखन ओकर शुल्क नहि होइ छै। एहि तरहे सेवा एहिठमा होइ छै। बहुत सुन्दर। एखन हमरा सबके बीच मुख्य पुजारी जी छलथि जे हमरा सबके बहुत नीक जानकारी देलथि। आओर ई जानकारी हमरा बुझने जे छै से आजुक जे पीढ़ी छै तिनका सबके नहि छनि। बहुतो आदमी हमरा कमेंटमे मैसेजमे करै छलथि यऽ जे नवादामे माहैहट धामसँ अपने एकटा वीडियोके माध्यमसँ हमरा सबके ई बताउ जे एहिठामका जे कहानी छै, जे ई हाबीडीके कहानी जे छै, जे एकटा भक्त प्रत्येक दिन एहिठमा पूजा करैके लेल आबै छलखिन या हुनका माता रानी स्वप्न देलखिन जे अहाँ जे एतेक दूर आबै छी ताहिसँ बढ़िआँ हमरे अहाँ लेने चलू अपना ओहिठमा। आओर ई सभटा चीज एखन पंडीजी सेहो कहलथि यऽ, तऽ ई कहानी वास्तविक छै, ई सत्य छै। चूँकि मान्यता इएह छै जे हमरा अहाँके पूर्वज सब कहैत एलखिन, जकरा हम अहाँ मानै छियै, ताहि अनुसारसँ ई सत्य छै। आओर एहिठामका आओर की केना छै सेहो सब हमसब जे छै से किछु ग्रामीण सब सङ्ग हमसब सेहो बातचीत करब। ई सामने माता रानीके मन्दिर छै आओर सहयोगीके कहबनि एहि कात अहाँके देखाबैके कोशिश करता। ई चंद्रकूप छै आओर इएह चंद्रकूपके जलसँ माँके एहिठमा पूजा होइ छै। ई चंद्रकूप छै आओर एकरा जकरा हम मैथिलीमे इनार सेहो कहै छियै, ई एहि जलसँ जे छै से माता रानीके पूजा होइ छै। आओर अहाँके कात सबमे देखैत हैत जे एहि प्राङ्गणमे जे छै से बहुत रास देवी देवताके छोट छोट मन्दिर सब सेहो छै, लेकिन खास विशेष जे छै से ई माता रानीके ई सामने मन्दिर अहाँ सबके देखैत हैत। आओर एकर पुजारी जी कहबे केलथि यऽ जे एहिठामका की केना इतिहास छै। चूँकि एहिठमा कोनो भी जगह मनोकामना मन्दिर कहल जाइ छै, अर्थात ओहिठुमका जे भक्त रहै छै तकर श्रद्धासँ जुड़ल ओहिठामका एकटा कहानी होइ छै। आओर जे एहिठामका कहानी अपने सबके सुनाबैके प्रयास केबे केलहुँ हन जे हावीडीहके एकटा पुजारी छलखिन या जे प्रत्येक दिन माँके पूजा करैके लेल जे छै से हावीडीहसँ नवादा आबै छलखिन या पूजा करैके लेल। आओर जखन ओ वृद्ध अवस्थामे गेलखिन, अर्थात बूढ़ भऽ गेलखिन, तखन हुनका आबैमे बड़ी तकलीफ हुअ लगलनि। तहन माता रानी हुनका स्वयं हुनका जे छै से स्वयं स्वप्न देलखिन जे आब तू हमरे लेने चलऽ, तोरा आबैके नहि काज छै, तू बड़ दिन एलऽ, आब हमही तोरा एहिठाम रहब। आओर हावीडीहमे जे छै से ओ मन्दिर छै आओर ओहिठमा माँके जे प्रतिमा एहि जगहपरमे छलैए से प्रतिमाके ओहिठमा पूजा होइ छै। एहिठमा सिर्फ आसनके पूजा होइ छै, लेकिन तथापि जे एहिठमा माँके जे छै से चूँकि माँ शब्द जखन अहाँ करुणा शब्दके बात करियौ, अर्थात दयाके बात करियौ, क्षमाके बात करियौ, तऽ सबके 100 शब्दके एक शब्द आबै छै माँ। माँ मतलब करुणा, माँ मतलब क्षमा, माँ मतलब दया, ई सब किछु आबि जाइ छै। तऽ माँके एहन महिमा अपरम्पार छनि जे जे भी भक्त एहि जगह पर मे मानि लिअ अपन कोनो मनोकामना लऽ कऽ आबै छथि आओर श्रद्धासँ निष्ठासँ अपन मनोकामनाके माँगै छथि माँसँ, तऽ हुनकर मनोकामना एहि जगह पर मे छै से अवश्य पूर्ण होइ छै। आओर इएह कारण छै जे माता रानीके मनोकामना सेहो मनोकामना देवी सेहो मानल जाइ छनि। आओर सङ्गे एहिठमा हैहट नामके राजा छलथि यऽ जे एहि मन्दिरके निर्माण करेने छलथि तकरीबन 500 वर्ष पूर्व। तकरीबन 500 वर्ष पूर्व जे छै से एहि जगह पर मे हैहट नामके राजा छलथि यऽ आओर ओ जे छै से एहि पूरा मन्दिरके निर्माण केने छलथि यऽ, करेने छलथि यऽ। तऽ हुनके नाम पर मे जे छै से एहि माताके नाम माँ हैहट राखल गेल छलैए। वएह समयमे सँ जे छै से ई चूँकि ई हमरा अहाँके जे पूर्वज कहैत एलथि यऽ वएह चीजके हमसब मानै छी आओर मानैत रहबै। तऽ एहि हिसाबसँ आब लगातार हमसब जे छै से अहाँ सबके जतेक भी शक्तिपीठ छै ओहिठमासँ अपने सबके एकटा वीडियोके माध्यमसँ ओहिठमका की कहानी छै, की वास्तविकता छै से लगातार अपने सबके देखाबैके प्रयास करै छी। आइ शारदीय नवरात्राके कलस्थापन छै, अर्थात प्रथम दिन छै और प्रथम दिन हमर सबके उपस्थिति दरभंगा जिलाक बेनीपुर प्रखंड स्थित नवादा गाममे हैहट धाम मंदिर पर मे छी और एहिठमाके जे इतिहास छै से अपने सबके बतेबाक प्रयास केलहुँ यऽ। काल्हि कोनो आन मंदिरसँ ओहिठामका इतिहास, ओहिठामका कहानी, किछु किछु जे छै से सच्चाइ, किछु अफवाह, चूँकि बात जखन चर्चामे रहै छै तऽ ओ एहिठमा किछु अफवाहो होइ छै, किछु सच्चाइयो रहै छै, ओ सभटा चीज अपने सबके बतेबाक प्रयास करब। ओहि जगहसँ ओहिठमा स्थानीय व्यक्तिसँ जानबाक प्रयास करब, ओहिठमका मुख्य पुजारी जीसँ जानबाक प्रयास करब। तऽ ताहिके लेल एकटा छोट छिन अहाँ सब गोटासँ निवेदन सेहो करब जे जे गोटा यूट्यूबके माध्यमसँ देखै छी से यूट्यूब चैनलके सब्सक्राइब कऽ ली और घंटीके निशान दबा ली, ताकि लगातार जे हमसब विभिन्न जगहसँ वीडियोके माध्यमसँ अपने सबके कहानी समाचार प्रस्तुत करै छी तकर जानकारी अहाँ सबके तुरन्त भेजै। और जे आदमी फेसबुकके माध्यमसँ देख रहल छी ओ पेजके फॉलो कऽ ली, ताकि जे वीडियो हमसब ओहिपर मे पोस्ट करै छी ओकर जानकारी अपने सब तक तुरन्त पहुँच जायत। एहिके संग आब हमरा सबके आज्ञा दिअ, काल्हि कोनो आओर मन्दिरसँ अपने सबके बीच उपस्थित होयब। ताबत तक जय मिथिला, जय हिन्द।